छै मोबाइलो के ऑफ कर लेना छै ताज तामस रहै छै ने हमरा मुझे मोबाइल के फोड़ दियो अखनी। अरे माटी तेल का फैक्ट्री खोलना छै दसना कोन था बदुआ हम आबै छै तुरंत चौक पर से ना आबै छै। एक आदमी एगो लाइक क्या देबै हम। कते रौद भए गेलै अंगना में देखै छियै हफ्ता तखन एक भोरे गेलै आ कतऽ गेला नहि गेला रविए दिन के हम भुखले रहि जाइ छी। की करबै नहि करबै थाहे नहि लगै छै। हम की रवि दिना मे एते सधा दै छै जेबे करै छै ओकरा एक भोरे काल्हि एक माँ कहलियै सबेरे जाउ चौक पर से नहि आब किछु कीन कऽ खेबै से तऽ हमर बाते नहि मानै छै। अपने धुइन मे रहै छै छोरा हर समय छौरे पछाड़ी रहै छै बेहाल गंजपिया भंगपिया सब संग फोन करै छै। फोनो लगै छै मोबाइलो के ऑफ कर लेना छै ताज तामस रहै छै ने हमरा मुझे मोबाइल के फोड़ दियो अखनी उपलब्ध हो ना सके अखनो तोरा फोन नहि लगे का। जब कहै छियै नहि गारि पढ़बै तऽ ई तऽ गारि पढ़ै पर हमरा मजबूर कर दै छै। आ पाबनि छै व्रत दिन व्रत छै हमरा हम कहै छियै व्रत दिन के गारि नहि पढ़बै ओकरा एकटा बात नहि कहबै आराम से एकर कुछो बनाबै खेबै ओकरो खियाबै से तऽ बाते ने सुनै छै। कोनो हमर वैल्यूए नहि छै इज्जते नहि छै अंगनामे छै था पता की करबै हमरा टेंशन से कपार फूटे छै। कोना गेल कथी भेलै भेलै की हेतै आब कहलियै खाय लए कनियो कुछो नहि भेलै की खाय लए एक भोर से 4 बजे भोर जे उठलियै तऽ घर से लए कऽ बाहर तऽ अंगना घर दुआरि पर गोबर करै छी सब करलियै बर्तन माजल छेबे करलै नहि तऽ अंगना घर मे हम थाकि गेलियै की करऽ सब हमरा से करे कतऽ कतऽ जेबै बूढ़ आदमी आजा मुसरी उखाड़ कऽ अखनी एलियै की कहब ककरो कहै वाला नहि छै। आ हमरा रवि छै ओकरा भोरे काल्हि एक महीना के कहि देलियै रवि छै हमरा से कुछो खाय लए फल फूल ना आब सियौतियो समतला आरू से नहीं ना नहीं एलै नहीं तो हाँ तो एते चोट केना छ फलो फलहार पर आ बूढ़ आदमी दवाइ खाइ छियै आ काल्हि जे सबेरे कामे के छै छुट्टी भेलै हमरा आब जे हम बर्तन में काम कर के हक सा नहीं तो एक भिनसर से की कहबै छलह जे अखनी छुट्टी भेल के लोक तोर लोग के घर अंगना निप देलकै तस ओता के कर दो घर और के आब हमरा नहीं बचा देबह जे 10 दिन कल दही ना ना एता घर में रवि हाथ चूड़ा छै रवि मतलब रखने रहियै दुआ सब कनि कनि के एक मुट्ठी के खा लेतै तकर बाद खाना पका देबै आ हमरा काम करे थाकि गेलै लटबिया के हमरा मने नहीं जखनी करे के कुछ। तोरा दुनू प्राणी के कहे वाला कोई नहीं रहला है युग में बुझला ना। आ उ कतऽ छै नहि छै थान हमरा फोन नहि लगै छै आ दूटा रोटियो बना देता गैसो तासो पर हमरा भूख से पेट अपना चूहा कूदै छै आ रोटी बना देबै तोरा तऽ जवान जहान छै कन्या एक क्षण भूखो करे देबह हमरा बुता है छै आब जा छै बर्तन माजल कर दै छै नहि टेंशन। जखनी आब अंगना मे बजरे खसल रहै छै बर्तने माजते तब हम कखनी 4 बजे ओकरो पाबनि छियै से नहि बुझना छी पाबनि मे अंगना घर कनिये काम होइ छै। तोरे घर मे 10 दिन पर पाबनि आबै छौ रवि करै छै तऽ हफ्ता मे एतौ ने रवि रवि हेतौ आ स्वामी हेतौ। दादा मट्टी तेल छ मट्टी तेल। अरे मट्टी तेल का फैक्ट्री खोलना छै दसना जा आयल छै तऽ मट्टी तेल चाही न भूखे मरै छियै कोई नहि दै छै हर दम बलस पेटर जोर करा दै है। जहिया तोरो काम पर तऽ दुआ बाप के देखा देबू। तऽ मट्टी तेल दिन मे मट्टी तेल नहि दै छै हमरो के गाम से अब ना माटी गहूं कटबै नहि ना नरिया जखनी देखतौ तखनी कुछो से कुछो रे कर खेलनिया छियै हम तऽ बुढ़वा के जिसकाबैत रहै छै। देखी छियै ने बोतल छियै तू जखनी देखै छी तखनी ओकरा तखनी देखै छी तखनी बुढ़बो जे तोरा से धिया पुता नहि छै हमरा से कह रे ठकदावा हेतौ मतलब ऐ दादा हेतौ तऽ दादा जोका राखबी बजबी जखनी बहराइ छियै बाबू टोल पर सब तखनी किछो से कुछो कहल समझ गेलै तोरा के झेल आबि न सकै छी तोरा अरे भूख लागल ये की हेतै तोरा बहु के पाबै नहि छियौ अरे तऽ कौआ के खेने नहि हेतै 2 बजे छै तऽ कौए भूख खेतै मनुष्य नहि खा कुछो। जकरा अंगना मे पर पाबनि नहि होइ छै तकरा अंगना मे भोरे भनसा गेलियै 8 दिन पर तोरे अंगना मे आबै छौ पाबनि खाली आ गेल कुछो लाइयो खाली आठ पैसा के भांज में गेल रहिए। 7 दिन पाबनि आबै छै, 8 दिन पर पैसा रहतो हाथ में तब ने कुछो लाबी। खा के त मोटा गेल घर में देह नै सम्हरै छै, दूध दूध कसैत रहे। ओहि ने देलकै 5-6 गोरा में पैसा, नूर खान लग गेलियै त उ देलकै 700 टका। आब त 10 बजे लगनी त हमरा भूख नै लगल छै। नै राख सब जो न ताब दुआ हम आबै छै तुरंत चौक पर से न आबै छै। आ तू कखनी जाबी त कखनी लाके जा, कखनी हम खेबै। मुंह देखा के ला लेतिया पैसा एतै तब ने जब 5 टका हो जबी त की करली? खर्चा नै चाट ले दारू पी लेली जा का बाते ने बुझै छी। कनिए खर्चा होइ छै बाबू घर में ग। नै नै की लाब घर में दादी की लाब के देली? या पुता छ त हमरे पॉकेट खर्चा भए जाइ छै। छोड़ा सब रहै छै, कैला छोड़ा सब के पाराग रे गुटका रे राज निवास रे रंजनी अखन जब तू बैठ सामान ला के 2 घंटा दारू पीबी तब ये भी आबै यहां। हम नै बुझै छियै। बर्तन मोज आज अंगना में हम भूखले रह गेलियै। भाड़ा बर्तन मोज के लाउ तब हम नै आबै छी बाबू। नै नै मुश्किल छ अंगना में साइब के घर आलो नै घर आलो नै रहत। असगरे लटिया जाइ छै घर में काम करैत करैत। तू भी आबै छी देख रही नीक बात बजबी त खाइए बारे खाली खाइए। एक दिना भूखल त रुक नै रह हेरो हो राम खेलन आइ पाबै नै छियो त बजल। आ त चौक पर पला लेबै हम चलि गेल। सब दिन पाबै नै आबै छै। अकरा की कर देबै खाइ ल? की खेतै? भात ऋण देबै आ की रोटी पका देबै? आब उ खा के की करबै? पेट त भरि गेलै, आब की खेबै हम? हम पका दै छी बर्तन माज। कुछो नै खेबै हम। चाय बना देबै? एक भिन सर से तू चाय बनबै छी, हम देखै नै छियौ खेल भेल तोर के। केन मारै छै हमरा पाबन से सब चढ़ा दै छै। दुनिया के दुख तकलीफ हमरे पेट में आ गए। हमरो धिया पुता ना खाबे गे डरै छलै। एकटा बुढ़िया के मरला से ई दशा छै हमरा। हम बुझै छियै ने बर्तन माजि के आबै छै। कब के माजा जे मन होइ छौ से कर। हेतौ त कारा नै हेतौ त सुति रह पलंग पर जाके। बढ़िया बात करै छै। अभी बर्तन माजै लए जेतै 2 घंटा रचि रचि कऽ तब एतै तऽ 3 बजे हमरा जाकऽ ई खा कऽ देतै खाइ लए। बढ़िया काम कर जहाँ हो चाह कर। बाप रे बाप, रौदो कते उगि गेल छै। खाइ की भूख लगल, पेट में सट सट बघा लगै छै। आ कखनी खाइ लए करबै हम? बेलनो चकलो धोइ के से डलावलिए, माथा घुरै छै भूख से। की करि देबै बुढ़बा लए थारे ने लगै छै। बुढ़बा के रबिये देबै खाइ लए, ओकरो की केना फेर कहतै अपना टा लए करि लेलकै खा लेलकै, ओ अखनी तक एबो ने करलै। फेर जते जाइ छै तते टाइम लगा दै छै, तते 12 घंटा लगा दै छै। रखै छियै कुछो बना दै छियै, पूड़िये छाँटि दै छियै बुढ़बो के, दए देबै खा। नमस्कार, हम राम खेलन। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, और जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।